एकटा कहि रहल छियै सीट लूज करतै, ताहिके बाद कहि रहल छियै जे मार्जिन कम हेतै। जब मार्जिन कम हेतै तहन बीजेपी जीततै, आ लूज करतै ताहिके मतलब भेलै जे बीजेपी हारि गेल। लूजो करतै। मतलब अहाँ एखनो जे छै से एक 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 सेकेंड, अहूँ अहूँ आउ। तऽ मतलब अहाँ कन्फ्यूज छी, ई नहि तय कऽ पाबि रहल छियै जे हारतै या ओकर अन्तर कम। देखियौ, हारियो सकै छै। 7 चरणमे भऽ रहल लोकसभा चुनाव आब अपन समापनके दिस अग्रसरित भऽ गेल अछि। एहि दुआरे जे 4 चरणके मतदानके बाद 5म चरणके तैयारी शुरू भऽ गेलै। आओर जेनाकि अपने सब जनै छियै जे तेसर आओर 4म चरणमे जे 10 सीट छलै ओ मुख्य रूपसँ मिथिलेके 10 सीट छलैए। आओर जे 5म चरण हेतै ओहोमे सीतामढ़ी, मधुबनी, मुजफ्फरपुर, हाजीपुर आओर सारण। तऽ जँ सारणके छोड़ि दियै तऽ इहो 4टा क्षेत्र जे छै, 4टा लोकसभा मिथिले क्षेत्रसँ अबैत छै। आओर हमरा सब 5म चरणमे प्रवेश कऽ गेल छी। मधुबनी लोकसभामे प्रायः एखन हमरा सब छी आओर किछु एहिठुनका प्रबुद्ध मतदाता सब छथि, तिनका सबसँ बातचीत करबाक कोशिश करब। की शुभ नाम भेलै श्रीमान अपने? मदन कुमार सिंह। अच्छा, तऽ मदन जी, ई कोन विधानसभामे अबै छै? हमरा लगैए हरलाखीमे अबै छै। हरलाखी विधानसभामे। हँ। तऽ एहिबेरका चुनाव जे छै, ओहि चुनावके कोन रूपे देख रहल छी? देखियौ, एहिठामके लोग जे है ने, ई चुनाव जे छै नदारद छै। हाँ, एकदम पूरी तरह से सामान्य नहि, कोनो चर्चा बर्चा नहि। एहि लऽ कऽ के एहिठामसँ 5 साल पहिले एहिठामके एम पी जीत कऽ गेलै, हुनकर चेहरो कोइ आदमी नहि जनैत हेता, देखलहुँ नहि होता। आओर 5 सालमे तऽ हमरा बुझाइए नहिए देखलथि हँ। अच्छा, तऽ केंद्रीय स्तर पर जे काज भऽ रहल छै तकरा अगर तुलनात्मक दृष्टिए देखिए तऽ देश पुनः एक बेर नरेंद्र मोदीके अवसर देबऽ जा रहल छनि या फिर ओ विकल्प राहुल गांधीमे देख रहल छै? देखियौ, अभी नरेंद्र मोदीके विकल्पमे तऽ नेता जे है से राहुल गांधी छै, लेकिन राहुल गांधीके एहिठाम जे छै से थोड़ेक सामान्य स्थिति छै ओकरा। लेकिन एहि बेर जे सीट जे छै ने ओ ज़्यादा बढ़तमे रहतै ओ। अच्छा, बीजेपी सीट लूज करतै। अच्छा, मार्जिन से जीतलै ओ मार्जिन नहि रह पैतै। अच्छा, मतलब दुनू अलग अलग चीज भेलै। अपने जे कहि रहल छियै, एकटा कहि रहल छियै सीट लूज करतै, ताहिके बाद कहि रहल छियै जे मार्जिन कम हेतै। जब मार्जिन कम हेतै तहन बीजेपी जीततै, आ लूज करतै ताहिके मतलब भेलै जे बीजेपी हारि गेल। लूजो करतै। मतलब अहाँ एखनो जे छै से एक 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 सेकेंड, अहूँ अहूँ आउ। तऽ मतलब अहाँ कन्फ्यूज छी, ई नहि तय कऽ पाबि रहल छियै जे हारतै या ओकर अन्तर कम। देखियौ, हारियो सकै छै। हाँ, हारियो सकै छै। तऽ केंद्रीय स्तर पर सरकारके कोनो एहन काज जे विफलताके रूपमे अहाँ देखैत होइए, जे अहाँके लगैए जे ई हेबाक चाही? एहिठाम विफलताके ई रोड जे देखै छी 2 लाइन, ओ अटल बिहारी वाजपेयीके समयमे पास भेल रहै, बुझलियै ने? आ ओ बनलैए 2022मे। अन्दाजा कऽ सकै छियै। जयनगर से सीतामढ़ी रेलवे लाइन लालू यादव के समय में सिलेक्शन भेलै, अभी तक नापी भऽ कऽ किछु नहि भऽ पेलै। तऽ सरकार के तऽ ई रवैया छै। टफकॉन XT 600 HCR TMT Rewa. पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।